सज्जन वृंद, ज्योति बाबा कल के ठाकुर जी करोड़ों जीव के जीव हत्या संग ला जाए नहीं लिए ये भगवान कल के तुहन कल आग लगबे ने। ज्योति बाबा कल के हम ही जी कहलो आग लगबे ने, हम ही फिर आके कहे छो जहिना केदली जंगल हरा भरा रहे, जहिना केदली में जीव जंतु पशु पक्षी जानवर वास करे रोहिना करवा दियो। बाबा तब हमें आहो जईबा हो धर्मराज बाबा, ये हो जईबा पोपी पूरा। हे हो ना हो न ग हो न ग। सज्जन वृंद, आग्रह कराओ राजकुमार पंजियार बाबू, राजकुमार पंजियार बाबू, अहाँ विलम्ब कए रहल छियै, ओ विलम्ब अहाँ धर्म कुंज में आबे के प्रयास करियो। राजकुमार पंजियार बाबू, माँ बहन बाबू भैया से ध्यान देवे। भगवान कल के केदली के राजा खन कहै छौ केदली में आग लगा दियो, आ खन कहै छौ केदली के हरा भरा कह दियो, न किया करै छौ। ज्योति बाबा कल के इतने गुने और सुनू ने, आइ कते दिन पर हमरा केदली से ले जाए ले लिए ये। भगवान कल के लगभग 12 बरस पर, ज्योति बाबा कल के 12 बरस पर जाए केदली से ले जाए ले लिए ये। हम समाज में रहिए तो देखे रहिए कोई भी बाबू भैया दिल्ली पंजाब मद्रास कोलकाता चेन्नई देश विदेश प्रदेश कमाबे नहीं जाए रहे, तो घर आबे रहे, तो घर आबे के बेर में उस सब परिवार के लिए संदेश लेके आबे रहे। संदेश में कपड़ा, मिठाई, अब बच्चा के लिए खिलौना। ठाकुर जी हम जाए 12 बरस पर आए घर जेबे, तो घर जाए के बेर में हमरो ने संदेश चाहिए हो। भगवान कल के तू की लभो संदेश। ज्योति बाबा कल के ठाकुर जी गांव के बाबू भैया तो दिल्ली पंजाब मद्रास कोलकाता चेन्नई देश विदेश प्रदेश कमावे ने जाए रहे, उस सब मेहनत करे रहे, परिश्रम करे रहे, रोजगार करे रहे, मजदूरी क्या के उस सब रुपया पैसा कमावे रहे, आ घर आवे के बेर में रुपया से कपड़ा खरीदे रहे, मिठाई खरीदे रहे, आ बच्चा के लिए खिलौना खरीदे रहे। ठाकुर जी हम केदली जंगल में रुपया पैसा नहीं कमेलिया, ये जेहने काम के लिए ओहने हमरा संदेश दे दी। भगवान कल के खोल के बोलो ने संदेश में लेबो की। ज्योति बाबा कल की सरकार सुनो ने, आई केदली में जे आग लगली, आई केदली के बनगौठा के आग करसी के आग हमरा चादरनी कपड़ा में बांध दियो। ठाकुर जी केदली में जाग लगेलिए, केदली जंगल के बनगौठा के आग चादर के आग हमरा कपड़ा में बांध दियो। आई केदली जंगल से पोपीपुर तो कुछ चादर के आग कपड़ा के आग धधकल जाए के चाहिए। आ केदली जंगल से पोपीपुर तक कोई कपड़ा के को गो सूत जले के नहीं चाहिए। आ जई जगह कपड़ा के को गो सूत जल जाए हम जो देख ले, ठाकुर जी वह जगह से देख ले बाट केदली के रह अलोटिए के ओ गोसाई बाबा लोटिए के हो। आहो हाँ मैं आहो चलिए ये बाहो धर्मराज बाबा। चलिए बा के डाली हो। ए हो जा ओ जा। यहाँ जगह से देखले बाट केदली के रहता लौट के चली बा। भगवान कल के केदली के राजा तुझे कहै छो चादर में कपड़ा में आग बांधि दियो, कपड़ा के आग धधकल जाय के चाहिए, एको गो सूत जले के नहीं चाही। ई बात कतौ आंख से देखलो या कान से सुनलो ये जे चादर में भक्त आग लेलकै, आग धधकै, एको गो सूत जले नहीं है। ज्योति बाबा कहलकै ई बात तऽ नहीं सुनलिए, नहीं देखलिए। अहूँ सुनू, आइ तक कोई भगवान कोई भक्त के जरा सा गलती के कारण, गलती कितना गो रहे, हमरा द्वार अलियै अहाँके पहचान लिए नहीं, आ नहीं पहचान लिए तो कारण मान सम्मान नहीं के लिए, इतने गो न गलती रहे। एहि गलती के कारण एते बड़ा दंड, एते बड़ा दुख, कंचन शरीर के तोड़ दिलिए, कोढ़िया शरीर बना दिलिए। ओहो गैत पर बिना अन्न बिना जल बिना निंद नारी बिना जूरी छाहर चिन्हल अनचिनापन बिरान बना के 12 बरस के लिए केदली जंगल लिख दिलिए। आज तक कोई भगवान जरा सा गलती के कारण एते बड़ा दुख दिलकै दिलकै तो ओकर नाम बताबू। ज्योति बाबा के शब्द धर्मराज बाबा सुनले, भगवान के मुंह बंद भए गेलै, भगवान बेबस में पड़ गेलै। अभागता के दैव निरमोहिया हो भक्त के हो फेरा में, भगवान पड़लै समाज बाबा। ये यो पड़ गेलै के दलियो, भक्त के फेरा में भगवान पड़ गेलै। ज्योति बाबा के चादर बाग बांधवे की फिर केदली में तप करना शुरू करिए। भगवान बजरंग बली के कल के महावीर जी ज्योति के चादर बाग बहन दियो, नहीं बांधवे तो नहीं जेते लौट के पोपी। अब पोपी नहीं जेते तकरा 12 बरस के ही अंदर पूरैत पूरैत में करा पोपी पहुंचेनाइ छै। अगर तनियो गो विलम्ब भए जेते तो धर्म के नाम में कलंक लागि जेते। जल्दी चादर माग बहन दियो। बजरंग बली ज्योति बाबा के केदली जंगल में बनगौठा का करसी का चादर में बहन दिल के हाथ में दे दिल के चला, आप विलम्ब नहीं करा। कभी लिखल की धर्म पर जो अटल रहे होगी उसकी जीत, अन्यायी के लाशों पे कुत्ते गाएंगे गीत। जे धर्म और सत्य पर रहे छे बाबूजी तो धर्म और सत्य परेशान होई छे लेकिन पराजित नहीं होई है। अंत में धर्म और सत्य के जीत होई छे, पाप के नाश होई छे। ज्योति बाबा धर्म और सत्य पर रहे, आइ बेड़ा पार भए गेलै बाबूजी। कभी लिखल की भक्त प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले तो टले भक्तों के मान न टलते देखा। भगवान का अपन मान सम्मान टल जाए छे लेकिन भक्त के मान सम्मान के टले ने नहीं दे। सब जाने छे जे आग में जाइए आग जला दैये, कपड़ा के आग में दियो तो कपड़े जलते या आग के कपड़ा में दियो तो कपड़े जलते। लेकिन भगवान एक जगह अपना नियम के टाइल दिलकै, ज्योति बाबा के चादर में गदली के बनगौठा के आग दे दिलकै आ चादर के हाथ खूट में खूट हाथ में पकड़ा दिलकै, चादर के आग धधे के रहलै है, एको गो सूत जले नहीं है। भगवान के माया कहीं धूप कहीं छाया, कोई पावे ने पार गुण गावे हजार, भक्त करैये जय जयकार जय जयकार। सज्जन वृंद आबू सब मिलके हाथ से ताली बजा के एक बार भगवान के नाम ले लिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। मन में हो राम राम नम से बात में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम राम नम से बात में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। सब मिलकर तनी वो ताली हाथ से बजाबियो, हम मुंह से भगवान के नाम लियो। किया कवि लिखलखिन ये राम नाम में आलसी, भोजन में होशियार, ऐसे ऐसे मानव को बार बार धिकार। एहि कारण सब मिलके हाथ से ताली बजा के परमात्मा के याद करू, जे परमात्मा के नाम लेने से मानव भवसागर से पार हुई है। कवि लिखलखिन ये मारी मनते घिरित होई बरु सिकता ते बरु तेल, अबिनु हरि भजन भवन तरिय सिद्धांत अपेल। एक भगवान के भक्ति भजन के बिना ई मानव कभी भवसागर से पार नहीं भा सकैया। बाबूजी चैलेंज है, किया अभिमान तो फिर मन नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। किया अभिमान तो फिर मन नहीं पाएगा, होगा प्यार वही जो श्री राम जी को भाएगा। भजन में लिखल कि किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। जकरा मन में अभिमान कंकुरी पैदा ला ले छै जे बहुत बड़ा गवैया छियै, बहुत बड़ा बजबैया छियै, बहुत बड़ा धनवान छियै, बहुत बड़ा गुणवान छियै, बहुत बड़ा विद्वान छियै, बहुत बड़ा पहलवान छियै। अभिमान भगवान के आहार होइ छै। कभी भी अभिमान नहीं करना चाहिए। किया ई समय केकरे नहीं छियै, ई दिन राति केकरे नहीं छियै। भगवान अमीर के भी गरीब बनबै छै, गरीब के भी भगवान अमीर बनबै छै। एहि धन संपत्ति रुपया पैसा ई शरीर सुंदरता पर कभी अभिमान नहीं करना चाहिए। किया अभिमान तो फिर मन नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। किया अभिमान तो फिर मन नहीं पाएगा, होगा प्यार वही जो श्री राम जी को भाएगा। फल आशा त्याग सुभे, फल आशा त्याग सुभे कर्म किया कीजिए, यही विधि राखे राम ताही विधि रहिए। सीताराम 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 कहिए जय बिंद रखे राम तही बिंद रहिए। सीताराम सीताराम जय सीताराम कहिए जय बिंद रखे राम तही बिंद रहिए। बोलो सीताराम सीताराम